बढ़िया से जाओ ना आरो कोई देख गिरबो करते। अहाँ तऽ कतऽ ने धार मार में पथल पुथल में कतऽ कहाँ लाबलियै था नहि। धारे महार में नीक लागै छै अहाँके जे धार महार। आह, अहाँके नहि थाकि देखैत गेलहुँ। रहै छै हमरा एक रत्ती मन नहि लागैत रहैए। हमरा तऽ खुद नहि नीक लागै छै तहन हम एलहुँ यऽ कतऽ कतऽ से एलहुँ कहि आ एक घंटा भए गेलै हमरा एहिठाम इंतजार केला। हँ एक घंटा भए गेल अहाँके इंतजार करैत करैत हमरा तऽ छुट्टिए नहि छलै अंगनामे से केना कऽ छुट्टी लए कऽ एलियै। छुट्टी कथी करैत रहियै ओहिना कुट्टी काटैत रहियै? कुट्टी तऽ काटै तबे तऽ होइ छै घर अंगनामे काम केहन नहि छै। कुल कुल मौसम छै देखियौ तऽ एना कऽ झुकियौ तऽ देखियौ तऽ एना बढ़िआँ से एना कऽ रहू ने। हँ रुकू ने रहै छी ई कतऽ अहाँ एलियै यौ गौरबो करै छै। आरो तोरी एतेक रमाइलो जगहमे अहाँके लए कऽ एलहुँ आ तब कहै छियै अहाँ जे कतऽ एलियै। अहाँ बगैर हमरा एक पल नीक नहि लागैत रहैए। अहाँ टा के हमरा नहि अछि। तऽ हैत तऽ एते लेट करैतियै अहाँ आबैमे? केना नहि लेट करै छलै की कहब घरमे मार करै छै नहि आबैत रहै छै बातमे। अपना लोभर अपना यादगार लोग सब भेटै गेलै तऽ लोग एक सए नखरा करै छै एक सए झूठ बाजै छै। हम तऽ एक सए हजार बेर झूठ बोललियै। आ से तऽ एकटा बात कहबै ने एह झूठ बजैमे कमाल छै। से ने तही दुआरे अहाँके पाछू हम फिदा छी। झूठे बाज खातिर अरे बाप रे बाप हमरा सबसँ बेसी झूठ बोलऽ पड़तै। तऽ झूठके सीमा नहि छै सीमासँ बाहर भए जाइ छै अहाँ तते झूठ बजै छी। सच्चेमे? तऽ हमरा जब जी चाहै छै अहाँसँ मिलैके एक बेर कहि दै छी पूजा जी फलाँ जगह आह तही दुआरे हम मनमे ठानिए लेने छी जीबै तऽ अहाँ संग नहि जीबै। हँ जे मरबै अहाँ संगे बस। अहाँके तऽ की कहब हमरा तऽ एतनो नीक लगैत अछि अहाँ एखनो तऽ किछु सब किछु नहि नीक लगैत अछि। तुझको ना देखो तो जी घबराता है देख के तुझको दिल को मेरे चैन आता है। अहाँके देखै छियै तऽ दिलमे चैन आबै नहि तऽ बेचैनी लागल रहैए हमरा। कतऽ चुमा लेबै की अपनाके कतौ लए सकैए लोक। एकटा बात कहब कहू ने। एना भेटैत भेटैत ने हमरा नहि नीक लागैए सचमे। अहाँ सब अपनाके बियाह कए लिअ सबसँ नीक। एकटा बात बुझै छियै? हँ। बियाह तऽ बियाह ई दिन ई समय बहुत कीमती समय छी। बियाहमे चिप चिप के भेटैमे नीक लागैए। हम ई हमरा बुझेबे नहि करै छै जे हम कतेक मिनट कतेक सेकेंड कतेक घंटा बात केलियै से अन्दाजे नहि भेटै छै। एक बेर मोन नहि सचमे। रे की करै छी रे रुक आय की बात छै रे गए हनिया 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 ई गाम घर के तोर के रीत ये बिगाड़े छी। एहिना एहिना तोरो के अखन युवा छी तोरो के संस्कार होना चाही एक दोसर के समझावे खातिर। अंकल सुनू ने हमरा के कहाँ कोनो खास एहिना गपशप कनी हमरो खेत छलै ने खेत आयल छलियै आ ई करेटिंग पर कहलियै कि एक बेर देखै छियै करेटिंग केना बनेलकै। आ ई करेटिंग अगर कहबै अंकल तऽ युवे बुतै छै से ई ठिकेदार सीधा रहै छै सोझ रहै छै। तऽ ताहि दुआरे हमसब कहलियै एक बेर करेटिंग देखलियै आ इहो आयल छलै परती पर बकरी देने छै तऽ वएह मानि लेलै तोहर गप जे तोरा जे छै से अपन जे छै दोस्तियार हिसाबसँ ताहि अनुसार तोरा आपसमे गपशप करै छी बुझि गेली। ई गप हम बुझै छी तू बुझै छै ई बुझै छै लेकिन विदाउट आदमी कम कते मनो फीलिंग हेतै जे एक लड़का एक लड़की आ तोर के जे भी गप करी एकटा गप सुनि ले अगर बाबाजी आ दारू भट्ठीमे चलि जे गंगे जल पीते तऽ दोसर आदमी की करतै दारू पिया हे इहो बाबाजी दारुए पियै छै हालाँकि ओ गंगा जले की नहि पियै लेकिन ओ ओकरा जे माइंडमे छै ने दोसर भर्सन चलि आबै छै। ताहि दुआरे तोरो कहै छियौ जे मतलब एना नहि कर जे नहि नहि कहने अहाँके चाचा बढ़िआँ यऽ बुझलियै ने लेकिन तब छै जे हमसब कोनो खास तेहन भावना और विचार जे हम बजले छै तोरा दिमागमे तऽ एलो ओकरो लेकिन इएह गप छै लेकिन ई गप दोसरके फीलिंग अथी भए जेतै मतलब जे छै नकारात्मक चलि जेतै तऽ ताहि दुआरे तोरो के जे छै ने एहन जे छै ने एक दोसरके आइ काल्हि देखी युग केहन छै कनिए कनिएटामे भागि गेल पड़ा गेल एना लेकिन तोरो के सिद्धांत हमरा नीक लागलै ई बात हम बुझै छियै लेकिन दोसर गोरके फीलिंग जे छै ने नकारात्मक सोच भए नहि नहि, ठीके से बात तऽ छियै। एकटा गप कहत तू अखन जे हम बजलियै एहिमे तोरा हिसाबसँ कते तक नीक बुझा पड़ल से गप कह। देखियौ एकटा बात छै अंकल, अहाँ कहै छियै ने ठीके छियै ई बात। हँ। तब छै जे आ कनि हमरो आरके आब एक रति तेरी मेरी देखिए लेलियै तेहन बाते छै तऽ बस बढ़िआँ बात छै। एहने शिक्षा प्यार माया देलियै तऽ हमरो आबैवला युवामे किछु एक रति विकास भेलै। एकटा गप आ कि कते गोला होइ छै पकड़ रे मार रे पछाड़ रे इत्यादि कर रे, तऽ ताहि सबके लेल बहुत बहुत धन्यवाद। वनामे समाजमे जे छै से विद्रोह पैदा भेल। नहि नहि, ठीके बात छै, ओ विद्रोह पैदा। हँ, अगर तोरा देखी, अगर तू दुनू टा सँ प्यार करै छी जी। तऽ एहिमे हमरो के जे छै से पूरा नगर समाज को कोनो आपत्ति नहि छै, लेकिन प्यार के अहाँके भाव हम बुझि गेलियै अंकल, जे ठीके छै, अहाँ करै छियै तऽ करू, लेकिन तरीकामे रहि कऽ करू। हँ। जे मिथिला माटि पानि छियै चलि तकर एलै। कदर राखैत काम करू। हँ, ई एना भए छै नहि, ने। नहि, ठीके बात देखी, छै, ठीके बात मानि ले बुआ, तू तऽ जे छै एकटा बाप के बेटा छी, एकटा ई अपना बाप के बेटी छी। जी, जी। तोरा जे छै से मतलब चलि जेतौ, अगर तू या प्यार कए कऽ एकरा छोड़ि देबही, अकर जीवन तऽ बर्बाद भए गेलै। बुझलियै दैया गे, तोहर जीवन तऽ बर्बाद। मानि ले अगर तोरा लोभ मोह कुछो दए देलकौ, बड़ बढ़िआँ, अगे हमरा ई छै ओ छै फलना चिलना, जे छै तोरासँ बियाह कए लेबौ, मानि ले तोरा साथमे मतलब जे भी हौ, यदि अगर गलते कए हेतौ आ बादमे तोरा छोड़ि देलकौ तऽ तोरा भविष्य तऽ खराब भए गेलौ ने। एकटा बात आओर बुझलियै अंकल, अगर अहाँ ई बात कहलियै ने हँ। तऽ हम दुआ कसम खाइ छियै जे हम एकरा कहियो नहि छोड़बै, अपना पलको पर राखबै, और अहाँके चरणों के सौगंध खा के कहि रहल छी जे एकरा शाबाश लेल बेटा, हम मरि शाबाश। सकै छियै, मिट सकै छियै, छोड़ि नहि सकै। हँ, चावल ई ताहि जे छै दुआरे ने- अंकल हँ। ठीक छै, अहाँके प्यार माया स्नेह हमरा बहुत सुन्दर लागल, और आइंदा एहन प्रकारसँ हमरा दुआ गोड़ासँ गलती भेल। हँ, अगर इएह गप तू एक दोसरो के कहबी, ओकरो नॉलेज बढ़तै। नहि नहि, ठीके बात छै अंकल। अगर देखी मानि ले हम जे समझदार छियै, हम बात बुझि गेलियै। अखन एकटा गप कह, अगर दोसर आदमी इंसान रहतियै तऽ तोरा कहतियै मार रे पटक रे ई कर, एतेक हमरो बुते हेतै कहलखिन। नहि, नहि, से बात लेकिन ठीके से बात तऽ छै। समझदारी हमरामे छै जी, जी, आ तते अंकल। तोरोमे छौ। जी। तऽ ताहि दुआरे जे छै प्यार करै छी, ओकर रक्षा कर ले, ठीक छै तऽ नहि लेकिन ठीक छै, ठीक छै। आ अंकल एहि चीजके अन्यथा नहि लैत नहि, हम- नहि। हमरा दुआ जोड़ी कऽ माफ करब लिअ समझौता एना करिह ने। हेतै, बात बुझ हेतै। देखी, हम एकर गार्जियन नहि छियै आ नहि तोहर हम गार्जियन छियै। जी, जी। हम एकटा गाम के छी भगवान। नहि, नहि। एकरा जे छै ने, एकरा अगर एकरा साथमे शादी करैके छौ, बियाह करैके छौ, जी, जी। एकरा बाबूसँ सलाह विचार तू अपना बाबू कही करै लए, ओहो करतै। आपसमे जे मेल मिलान हेतौ ने, अपन सुखी सहमत तू घर बसा। ठीक हमरा छै, कोन ठीक- आपत्ति? ठीक छै, हेतै, तऽ हम जाइ छियौ। हेतै, हेतै, बुझलियै अंकल, गे? हेतै। ख्याल रखिह। हेतै, लिअ अंकल, लिअ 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 भाय, लिअ लिअ लिअ। बढ़िआँ बढ़िआँ, कि कतेक सुन्दर बात कहल। हम अहाँ ई ठीके बात छियै, एहि मिथिला माटि पानिपर कोइ लड़का या लड़की एहन प्रकारसँ यदि लोभ, यदि लोभ, एकटा लोभ होइ छै, एकटा लोभ होइ छै। बढ़िआँ बात कहलकै, आइ तू एकरा सङ्गे बर्बाद भए जेबही, तोहर समाजमे विभिन्न प्रकारके गिलंजा उड़ि जेतौ, लेकिन काल्हि ई लड़का छोड़ि देतौ तऽ तू कतहुके नहि जेबही। तऽ ताहि दुआरे ठीके छै। अपना दिमाग घुसा ले, चलू। सुनू ने। हँ। ओ बुझलियै, घुसलियै। हम की कहलहुँ, अहाँके हम मरि सकै छी, लेकिन अहाँके हम छोड़ि नहि सकै छी। आउ। नमस्कार दर्शक मित्र, ई वीडियो हमसब मनोरंजनके लेल मात्र बनेलहुँ, ताहि दुआरे अहाँ दर्शक मित्र मे यदि ई वीडियो नीक लागत तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब और लाल बटन के दबाबै लए नहि भूलब। बेस, तऽ हम नटवर लाल अहाँ सबसँ विदा करै छी। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।